जब तक यौ टीवी नहीं मेहमान, देबै तब तक अयौ। ए अयौ, मेहमान टीवी मेहमान रखल करते रहलियै, हम टीवी नहीं। बाद में देब। हमरा नहीं चाही। नहीं नहीं हम नहीं लऽ कऽ जाउ, अहाँके ए, टीवी मिल जायत। यौ, हम रुके वाला नहीं छी। ए, रुकू ना, रुकू ना, रुकू ना। छोड़ू। यौ, छोड़ू मेहमान यौ। कहै नहीं हंसी हंसी। मेहमान, हमरा जाउ, छोड़ू जाउ, मेहमान यौ। मेहमान चलती ने भोजन करै लए। हम कतऽ जायब भोजन करै लए? सब खेलके हन आ हिनका तऽ सुनलियनि जे दाइ आर सब कहै छलै कनिया आर जे रुसि कऽ मेहमान बाहरमे जाकऽ बैस गेलखिन हन, से किया? तऽ की करू, आयल छलखिन भौजी दतबन लऽ कऽ जे मुँह धुलिया मेहमान, हम कहलियै हम नहि मुँह धोअब। देखियौ, हम साउस भऽ कऽ हिनका हाथ पकड़ै छनि, चलथिन। हाथ हम नहि पकड़ू, अहाँके पता नहि कि मेहमान कथी लए रुसल है। कथी लए आँय? रुसल छथिन? जे जेना हिनकर छलनि गछल जे दान दै छलनि सबटा तऽ हिनका देबे केलियनि, आब कथी चाही? हमरा टीवी चाही, ओहो बड़का 24-25 इंची वाला। मेहमान ई तऽ घरमे घुमि कऽ देखबे केलखिन जे कतहु हमरा घरमे छै टीवी वाला, जे बड़का या छोटको वाला छै टीवी कोनो नहीं है टीवी, तब ना कहै छी कि हमरा दिया बड़का, दुनू प्राणी में फिल्म देखब, सीरियल सब देखब, मैच मेहमान, देखब। कते जे छै बेटी के बियाह में खर्चा भेलै हन, कते केना केना के अथी केलियै हन, आब एखन नहि छै किछो, हम केना के हिनका टीवी दियन आ कतौ जाके जे छै से एकाएक हम जोगाड़ करियै? आब जतऽ से दियौ, कतऽ जोगाड़ करियौ, से चाहे तऽ चोरी करियौ चाहे डकैती करियौ। हिनकर बाबू तऽ निकल अखन देखियौ तऽ सर कुटुम पूरा भरल छै, सब की सर कुटुम कहतै? भरल है, तऽ ओकर हम बिदागरी की के अथी भऽ करबै? रहल छै। बिदागरी के भऽ रहल छै। अहाँ जे गेल रहियै संधि पंडाले में बैठल छथिन, एतऽ नहि एथिन। हँ, ई कहै छथिन जल्दी ओम्हर करियौ ने, गाड़ी लागल छै ने बिदागरी। सब गाड़ी लागल छै। मेहमान अखन तक खैबे नहि केलखिन हन, सब कोइ खेलकै, ई नहि खेलखिन हन, कहै छथिन हमरा कथी लए खिएबै ता? ई कार हमर छै, आँय, घरमे सब कोइ बैसल छियै। यौ एगो बात हमरा अच्छा छोड़ो, हटाओ हटाओ। सुनू ने हमर बात। सुनू पहिले। ने, हम किछु नहि सुनब। मेजबान चलू तऽ चलू भोजन करै लए चलू। हम नहि जायब भोजन करै लए, छोड़ू हमर हाथ। की भेल? भेल आब भऽ गेल। मेहमान कहै छथिन जे बड़का हमरा टीवी चाही। हैं? आब कतऽसँ देबै दवाल में सटल वाला टीवी? टीवी? हाँ। मेजबान, टीवी के तऽ बात नहि भेल छलै, जते हमरा जुड़लै ऐं ओ तऽ हम गेल छलहुँ हँ तऽ अहाँके बाबूसँ सभटा बात कहिए नेने छलहुँ ने। नहीं बात भेल रहे तब ना मांगे छी। मरबा पर रुसली तऽ कहली कि बाद में देब, तऽ आब तऽ कम से कम रुसे के हमरा फर्ज बने ने। तऽ टीवीए ला रुसल छलियै? हाँ, हमरा टीवी चाही बड़का, जे 24 इंच के टीवी चाही, तभिए हम बिदागरी कऽ के बेटी के लऽ जाब, नहीं तऽ नहीं लऽ अच्छा जाब। ठीक छै, हम टीवी गछलहुँ, अहाँ बिदागरी कऽ कऽ लऽ जाउ। हँ, आ चौठारी दिन जे छै ने हम अबै छी टीवी लऽ कऽ। हमरा नहीं चौठारी आ पैठारी में चाही। बियाह होय के बाद कोई भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की? बियाह होय के बाद केकरा के दै है? चौठारी के भार लऽ कऽ जे हम हिनका ससुर के भेजबनि ने ओहि दिन देखै हाँ, छी जे ए, कोनो चुप रहू, हम देखने छियै बड़का भाई के हमर बियाह भेल तऽ एक भरि सोना गछलकै, आठना देलकै, कहलकै आठना बियाह के बाद जखन तक झोलेबते है। हाँ, तऽ कोई आब ठीक कथी है। करब? ओ देखियौ, अहाँ बड़का भाई के बियाह भेल, भिखमंगा घर है, तऽ हम सब तेहन नहि छी। हाँ तऽ हमरा तें ने सबके कहै छी नियत अहाँ सब नहि छी। मातबर छी तऽ हमरा दिअ। हाँ तऽ- जब तक टीवी नहि देब तब तक हम बिदागरी नहि तुरते करब। एके बोली में अहाँ टीवी गछि लेलियै, कतऽसँ देबै चौठारिये दिना? आइ कए गो दिने बचलै हन। की करबै, रूसल छै तऽ आँय भेज दै छियै, बादमे व्यवस्था करबै। मेजबान, बात मानि जाउ ने, हे हाथ जोड़ै छी अहाँके। देखू, ज्यादे हमर माथा नहीं सरका, ओनाहिते तऽ टेंशन से हमर दिमाग खराब, माथा दुखा रहल है, नहीं तो सब कुछ पकड़े पकड़ू ना फेर हम बाप रे छोड़ू नहीं हमरा जाय दियौ। छोड़ू ना अहाँ सब बड़ सुनू ना। छोड़ू हमरा जाय दिअ। अच्छा बैसू। दाइ गे दाइ। बैसू, बैसू। बैसू पहिले मेहमान बैसू, कोन उपाय करबै? अरे सुन रे मर्दाबो, तहिने अगर जे छोड़ि कऽ कहूँ नटखट कऽ कऽ भागि गेलै तऽ की करबै? देखियौ कतौ पैसा कौड़ी के आ उधारो पुधार आनि दियौ। 2 रुपया 4 रुपया में हेतै? आँय, अहाँके बेच दिअ? अहाँके बेच देबै ने तऽ भऽ जेतै पाइ। अगर हमरा बिकने से अगर हमर बेटी ससुराल बैस जेतै तऽ चलू हमरा बेच दिलक। जाउ पहिले देखियौ कतौ पैसा कौड़ी के, ई मर्दबा तऽ आओर सठिया कहै गेलै। छै बड़का टीवी लेब। आँय, बड़का टीवी कतऽ हेतै जनै छियै? आँय, आ बहुत ककरो जाओ नहीं, हमरा नहीं माथा खराब, जाओ ने। दाइ गे दाइ, मेहमान ठीक छै, हिनकर ससुर गेलन हन जोगाड़ करे ला पैसा आर के, और हमहूँ जाइ छी देखे ला। ई एतै रहथिन तऽ नहीं घबरैथिन। जाउ ना, हम दै छी। कथी ला घबरायब? पता नहीं केहन जमाय भऽ गेलखिन। तमाशा खड़ा केने, बाप रे बाप, लोक के जमाय रूसै है तऽ मोटरसाइकिल बुलेट जे कहै से दै है, एकटा टीवीए ला एकरा सबके देह में काँची निकले है कन। ए बौआ। चाचा, जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की। हाल चाल छौ? हम तऽ ठीक छी, अहाँ नीचे ने भऽ गेलहुँ बेटी के शादी से? हाँ हाँ हाँ। विवाह शादी आ सब भगवान के छै, अपना के ने किछो होइ छै। नहि, विदाई तऽ भऽ गेल हैत? नहि, विदागरी नहि भेल, हम तोरे ओहिठाम चलल छलियै। की? हाँ, बस एकटा छोट सन समस्या आबि गेलै, बड़ छोट छै, कोनो बेसी नहि। हाँ, आ तऽ वएह समस्याके लेल जे कहलियै छोट जे जाइ सन छै। की? हाँ, कहलियै जे कि 30,000 रुपैआ दऽ ने कने। 30,000? हँ। 30,000 छोट सन चीज भेलै 30,000? अच्छा, कोन कोन बेसी थोड़े भेलै। हँ, कथी लए की जरूरी भऽ गेल अहाँके 30,000 के? 30,000 के जरूरी भऽ गेलै जे जमा छै ने। हँ। हँ, कहलियै एकटा टीवी खरीद कऽ ओकरा दऽ दै छियै। ओ मतलब ताहि लए, मतलब मरबा पर बैसल है दूल्हा आ रूसल है के मतलब बात तऽ सएह भेल। आब तो जे तऽ गछने बुझी। होबै पहिले। नहि नहि, आब अखन नहि देने होबै, अच्छा, ठेकने जे होबै जे कोनो। भेलै, आ 30,000 रुपया छै तऽ चल चल गाम पर चल ने। छोड़ू ने, बड अहाँ हमरो जे तेल पानी लगबे लगलो। आँय, गछि लेलियै तऽ ओकरा देने छल तऽ गछले किया अहाँ? आँय, गछलियै तब ने लड़का के रूसल है। आखिरी भोजक में कुम्हर रोपाय की? ए, देबाक छौ। देबाक छौ ने, मतलब आँय? कहै बला, नहि, नहि। भोजक बेर में कुम्हर जे रोपबै, जे करो गाछ नहि ने है, पाइ तोड़ि के दऽ दियौ, लिअ घंटी काका। नहि ने छै गाछ करो। आँय? ए, नहि देबाक छौ तऽ नहि नहि दे। देबाक छै, आ देबाक। एना जे छै से एना नहि उपराग दे। नहि दे। कनिके टाका काज छै, कनिके टा, कनिके टाका। है तऽ कोन कोन बेसी भेलै रे? कोन रे बेसी बेटी के भेलै? बियाह पहिने मंगने रहितै ने तऽ दऽ देने रहितियै। पहिले लोग व्यवस्था कऽ के चलै है, एना नहि चलै। पहिने जाउ, जाउ। व्यवस्था कऽ के। बुझलहुँ अहाँके के पैसा कनिके टाका काज छै। ए! हँ। हम तऽ व्यवस्था कऽ के दैये देबै। हँ, दही पर। लेकिन मोन राख, जिंदगी में कोनो काज पड़तौ ने तोरा। हँ। हँ। अहाँ सामान्य फेर कोनो काज होय वाला है। हमरा लग तऽ छोड़ू ने। नहिये टा बड अबैया। अहाँ बड़ाइ करै हँ। जमा के, एहन जमा जमा के बड़ाइ ओहन जमा करै, है। जमा के लिअ ने बड़ाइ अखनी। करै। सुनू सुनू। कहू ने, हम बुझै छी अहाँ टोकब कि कर्जा हमरा दिअ, इएह कहबै। एगो चीज सुनू, बुझाइ छियै जखन जे हर हमरा देखैया तऽ टोकैया, पाइ लेने रहबै से से टोकबे करत, बुझलियै? तऽ हमर पैसा लऽ कऽ दिअ, हम ई नहि हम टोकब। बुझै छी कि लेने छी तें टोकै छी, नहि तऽ टोकबो देती रहए। तऽ नहि टोकू नहि, यदि तऽ पैसा दऽ दिअ ने, हम नहि टोकब। अहाँ टोकने हमरा पेट नहि भरैया, जे अहाँके टोकब तऽ हमरा पेट भरत आ नहि टोकब तऽ नहि भरत। तऽ नहि टोकू ने। बुझलियै? तऽ नहि टोकू तऽ पैसा दिअ ने लऽ कऽ। पैसा हमरा जहिया होत तहिया देब। एते टोकबै, रोज रोज टोकबै तऽ नहि देब, हम बुझै एते छी। हैन गराइन लगैया तऽ अभी पैसा दऽ अथी दिअ, हैन गराइन हम किया नहि लगतै? टोकब, ओतबे बुझलियै? पैसा ला हैन अहाँके गराइन? लाज शरम अछि तऽ। कमाइ छियै बुझलियै? तऽ दै छी, आ कमाइ जहिया छी देब तऽ तहिया मुँह पर फेंक देब कमेबै, पैसा, बुझलियै? अच्छा, उल्टे ले रे, उल्टे मुँह पर फेंक देबै हँ, हम। तऽ हरदम फेंकू ने टोकबै तऽ की करबै? फेंकू ने, मर्दबा छी तऽ फेंक दिअ पैसा, हम नहि टोकब अहाँके। होय बड़ पैसा शरम तऽ लगैया, फेंकबे लाज करब, लगैया। बुझलियै? एहन विचार एते हम के ताना लोक नहि छी तऽ सहै बला छी। प्रतिष्ठित लोक ताना नहि सहत, प्रतिष्ठित। ताना लोक नहि मारत तऽ कथी करत अहाँके? ताना ताना मारत। लोक मारैया। दाइ ए? कला में नहि बुझने रहियै तखन, जखन मांगे लगलियै 75 बेर ए, तखन छोड़ू ना। जे ताना मारत हमरा, अभी हम नहि लेबै सबके एकरा सब से, लै, कहू ने अहाँ पहिले। ककरो से नहि लै छियै? आँय? के लै छियै तऽ दै छियै, अहाँ जकाँ नहि घिघरी कटाबै छियै लोकके। घिघरी कटाबै। आ उल्टा लऽ जाउ, लेने चुपचाप छियै, जाउ, उल्टा दऽ देब। हुकूमत जमबै एक छियै दू महीना के बैठल। अंदर में देब, बुझलियै? हँ, एते दू जिद महीना करबै के तऽ नहि अंदर देब। में। अहाँ कहला से 2 महीना, हमरा हँ। अभी कभी पैसा चाही, बुझलियै? पैसा दिअ हमर लऽ कऽ। हल्ला गुल्ला नहि करू, बगल में बराती उराती आयल है। ओ तते लाज लगैया तऽ लाउ ने, बराती में जाइ छियै लोकके कहै लए हमर पाइ लेने है कलुआ, नहि दै छै, खौआ बचौआ छै निर्लज्जा। तब देबो नहि करब, जाउ जहाँ कहके नहि तऽ देब। नहि देब। हँ। देखियौ ने, आरा मशीन जकाँ फाड़ा लगा